मरब गे कनिया एहन बात अहाँ किया बाजै छी चुप, बस भऽ गेलै बाप रे बाप रे हे माता रानी मर जाओ देखियो आइ जे छै तऽ चुपुन चुपुन आइ माता रानी के अखन दशहरा चलि रहल छै डॉक्टर पर गेलु ओ नहि ले दशहरा चल छै किछु नहि माता रानी हो रहथिन हुनकर चमत्कार छै झाड़ुओ नहि लगायल जाइ छै झुकि कऽ ई छोटकीके कहबो करै छियै कोनो बात तऽ तमियले बोलैत रहै छै छोटकी छोटकी यै की कहै छियै देखियौ तऽ हमरा झाड़ू लगबै लए नहि छै कनि झाड़ू लगा दियौ ने सेम के झाड़ू लगायब अहीं टाके बाल बच्चा भेलियै हमरा नहि भेलै से हमे नहि हमे सब काम करै रहियै बुझलियै ने देखियौ ओ बात ठीके छै सब काम करै छियै हमरा नहि होइ छै करै लए बुझलियै नहि टाइम पूरा नहि भेल तऽ छै नहि करू छोड़ि दियौ ओना पड़ल रहतै हमरा कोन फरक पड़ै छै नहि नीक लागै छै ने पूरा घिनायल जकाँ छै देखै नहि छियै नीक कते अहाँके हमरा नीक लागै छै अहाँके नहि नहि नीक लागैया तऽ अहाँ झाड़ू लगाबू हमरा नीक लागै छै तऽ हम एहने रहब एहने हम रहब देखियौ अखनी कुछो नहि बोलू एना ठीक छै मिल जुलि कऽ रहू आओर एना जे बजै छियै ने हमरा बच्चापर असर पड़तै हमरो हमरो जे पेट में बच्चा रहै अहूँ तऽ एहने करै रहियै ने खोंच भरै लए खोंच भरल हँ जयबै बड़े दीदी टोला के लोक सब गेलै देखियौ तऽ दुर्गा पूजा के समय में तऽ अहाँके जे छै कहने रहौं जे कनिया ये चलम आइ जे दिन कलश स्थापन भेलै तही दिन कहलहुँ रहे अहाँ एको दिन साँझो दै लए नहि गेलियै साँझ की करबै देखै नहि छियै ई हालतमे केना जेबै अहाँ जे एलियै की से ओकरा कहै लए कि से जेबै ने खोंच भरै लए ओहन जी जान जे लए कऽ जेतै तऽ कुछो भए जेतै तऽ अहाँ ओकर रिक्स लेबै ऐ छोटकी एना किया बजै छियै सएह तऽ पूछै सब छी दुर्गा मैया के जे छै से ओ बहुत दयालु छथिन ओ किछु नहि हुअ देथिन सबटा जे छै से ओ तऽ के ओ तऽ किछु नहि होवे तऽ सब जानै छै अगर कुछो हेतै ने तऽ अहाँ अपन जी जान लए कऽ भागबै दौड़ करबै बुढ़वा के कहै लए कि की ने भए गेली अहाँ जेना मुँह हाथ चमकाबै छियै से ई बेचारी एहन जान लऽ कऽ ई देखियौ तऽ लगै छै जेना अही ए सब बाप रे बेचारी होय वाला हँ टाइम बुझियौ तऽ इएह टाइम पूरल छै तब ई झाड़ू लगबै छै कि अहाँ नहि हाथ बटा दऽ ओकरा सकै छी। ओकरा से नमहर पेट तऽ हमर रहे हमहूँ सब कुछ करै रहियै ऊ कोन चीज तऽ अहाँ करै करै छै छियै? तऽ तहिया तऽ ई जे छै से नहि रहै एकरा अहाँ- भाई के बिहार अहाँ तऽ बोलै चलि छियै गेल तऽ हमरे शरम होइ छै अहाँके पुतोह भरि पेट लए कऽ आयत तऽ बर्तन माजै रहए मसाला पीसै रहए अहाँ लोक कुनाब कऽ बड़ाइ करै छियै आइए दीदी, हमर दीदी पुतोह वाला नहि तऽ अहाँके कहू। हेबे करत गे माय लियौ लियौ हमरा जे झाड़ू छै से लगाबू हमे नहि लगायब झाड़ू पहिले कहि छओ महीना के हमरा पुतोह के पेट में बच्चा रहे तहिये से हम किछु नहि काम करऽ देलियै अहाँ तऽ खुदे तिल बिछनी छै अहाँ पुतोह के की कोन चीज किया करब? झगड़ा करै पर छियै बड़ी पकड़ै छै अहाँ? एकरा। दुर्गा सनक दिन छै पूजा छै झगड़ा नहि करू दुर्गा अरे पूजाके बड़की। दिन अहाँ लिए ये एगो अहूँ छी आदमी आइ अहाँके स्वभाव कते नीक यऽ बाप अहाँके दियादनी के ठोर पर लगै छै लब लब बड़िए पकड़ै नहि, छै छोड़ि दियौ, नहि अहाँ करू, अहाँ कुछो तऽ नहि अहाँ तऽ लागै छी जमन की अथी मौगी छियै लागैए कि से अहाँ अपन पुतोह जगह नहि पानि बियाह करके गै। देखियौ ने पुतोह घर में ऐसा साड़ी रहू पहिन के ना। आयल पुतोह एना के घूंघट ओढ़ि के या अहाँ एकदम जमनकी जखन देखियौ तऽ कुमरकी एको जखन बाजि फरोक सकै छै पहिन के कि जाइ छै जिठवा मेला कनिया के छै, बाबा पूजा लोकनि। करै लए जाइ छै बूढ़ सूढ़ फरोक पहिन के जाइ छै मेला तब देखै सएह खोइछा देखियौ। भरै लए आँय आँय ये अहाँके कते जे छै से जल छै आइ तक बड़की कहबे नहि केलकै हमर सिया कहबे नहि केलकै किया हमर ने पुतोह कहब कहबे नहि अहाँ केलक ओहन अहाँ जी केहन जान बात कहै ओहन छी? जी जान लए के मेला जेतै ने तऽ गोतनी गोतनीये कहै छै अहाँके जे बुझलियै अहाँके जे कुछ हैत तऽ के पूछत के थूक देत नहि कोन पूछतै हम अहाँके ए, पूछब अहाँ नहि। देखियौ ए हर हर खटखट नहि करी हमरा ने पता नहि केना मन करैत रहै छै घबराहट सनके नहि नहि तऽ झगड़ा इएह करी साथ देत ने पुछियौ ने इएह हाँ साथ ये देत केकरा के ने साथ दै छै लेकिन एना नहि बाजै आइ छै काल्हि ओ जमाना नहि छै पैसा छै तऽ लिअ, चलू। बेटा छै आ चलू, सामान चलू। छै तऽ रुकू बहुत जाइ छै छियै आ ई सब बाहर से हमे आदमी कुछ नहि आबै करब ओहिने रहत सब कुछ हम पहिले कहि देलहुँ ये हँ आ कुछो हैत ने तऽ अगर बाबूजी के याद करब जब तब एहन बात रहै तऽ किया ने नैहरा चलि गेलहुँ कि लहरा सिखा- सिखाबू पढ़ाबू ने से लहरा चलि गेलियै हमहूँ तऽ हमरो भरि पेट बच्चा रहै तऽ हमे कोनो नैहरा चलि गेलियै जे छै से लाजे नैहरा शरम नहि होइ छै। गेलियै जानै हमरा- छियै ओतऽ एतऽ याद साउस ये नहि छै ने याद ये ने भूल गेलियै हमरा पेटमे बच्चा रहै अहाँ भरि के टेरलिंग देने घुरै रहियै करियै हमे किया करब बस मसाला हम बड़ कहिया ठोर कहलियै छै। एकरा हमरा चुपू। हमहूँ चाही टोला मे छोटकी हँ, तऽ भरि दिना अथिये ने बेचारी कहै छी खटैत रहै ए, छलै बाप रे। कथी से कहै छी हमे जे खटरियै अहाँ नहि देखै रहियै हमे जे कथी खटरियै अहाँ खटै? अहाँ आँखि सी लेलियै सुइया आँखि से तऽ गे तऽ सतत देखलहुँ जे कते खटै छै अपन दिन लोकके चलि जाइ छै तऽ दोसरके एहिना रहै हँ छै तऽ दिन जे हमरा साथ एहिने जे हमरा साथ जेना करतै ओहिने करबै हँ, तऽ बड़का बौआके फोन नहि केलियै जे चलि आबै लए करलियै फोन ओतऽ देखै छियै माय बेमार छै आ, हमर नैहरामे के करतै हमरा एतऽ साउस नहि छै आ छोटकी पर भरोसा करने छी, हमर गपे नहि सुनै छै। आ भगवान के गप अहाँ नहि दया सुनै से छियै, जेना गप चलना अहाँ करतै, लोकके सुनै समाज छियै। में आदमी छै ने, ए, आब कथी छै, कहियो समाज कुछो के आदमी हॉस्पिटल लागल, समाज सब के आदमी काम कुछो जे होइ छै ने, आ गवर्नमेंट कोनो लगा दै कोनो छै। घर में होइ छै, अहाँके कुछो हैत तऽ फोन करब, आ बाप रे। तुरते आब जे छै से हॉस्पिटल जाइ छै, आ आशा बहिन ओ सबटा काम बहुत करबै ने, जान से सहारा आबै, टका तऽ घरे से दियल पड़तै, बुझलियै ने? हे, अहाँ शान्त रहू ने, किया ना करै छियै? कहै छी कि एकर से नहि कमाइ छै, एकरा जे छै से संपत्ति में अहाँ हक कथी हिस्सा अहाँ नहि कथी छै। बोलै छी कि से फोन करबै? आइकाल्हि आइकाल्हि जे छै ने, आइ केतनो ठीके ने कटै कहै छै। केतनो कटै छै, मरै छै ने, तऽ दियादनी दियादनी कहै छै। आइकाल्हि स्वर समाज हयै, कुछो नहि करै कहै छै छै, मुँह बुझलियै? फट से मुँह लगेनाइ आ पैदल जेनाइ बराबर छै। एना हँ, तऽ अहाँ से मुँह लगेनाइ हमर बेकार छी। कहलकै यऽ जे हमर घरवला जे जेना तेना भए जेतौ, कोनो टेंशन वाली बात नहि ली, ठीक छै? आ एकरो समझेलकै, ई तऽ समझै नहि छै। ओ की समझे करबै? वाला यऽ, ओ फाड़ल खाँव आँय? छी। अहीं छी, अहीं छी, अहाँके खानदान छी, अहाँके माय हे बाप, चुप रह हे, अहाँके खबरदार। पुतहु खुदे छी। हमरा देखियौ जे छै हे, से छोटकी, देखियौ बड़ नीक छै दीदी, ललमुनिया दीदी। ए, नहि, बड़ एकरा नीक से छै। झगड़ा करू। हमरा जे छै से जमान हमरा के खानदान में हर चीज के जे कुमर एक कुमर की जे ए, कुछो होइ छै गाम घरमे तऽ इएह आबै छै देखै। समेलो ठेलो देखै आ ओकर कहलहुँ कि आउ आउ, खोइछा के जे भरे के जे छै से सामान सब लऽ कऽ आउ। कनि देखने हम जाउ। आबै छियै लए कऽ, अहाँ रुकू। कहलियै कि हँ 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 जे एक तऽ कते देवे सेवे सँ जे छै से कते मांगल चांगल हिनका पुतोहु के पेट में बच्चा भेलनि हँ हँ, से आँय? तऽ से तऽ भेलै हँ बहुत आ दिन पर तै बच्चा के भेलै। लऽ कऽ जे छै से नहि जाय दै छथिन पुतोहु के खोंछ भरै लए, माता रानी के दर्शन करै लए, प्रसाद पान फूल तऽ चढ़ैते। से तऽ हुनके कृपा से बच्चा हुनके भेलै। दया से, आ से हिनकर पुतोहु तल बिखनी जे हमरा छै नहि तिल बिछनी ठोर कर पर सकै छी, बड़ी बुझलियै? तकै ठोर छै, पर हमरो बड़ी गारि नहि दिअ पाकै लागल। छै। बाबूजी, अहाँ एकटा गप कहू, 5 साल ओते 5 साल के बाद मांगै चांगल के बाद हमे ओकरा से छोट छै, हमरा दूटा बाल बच्चा भए गेलै। हमे हमे ओकरा से छोट छै, हमरा भेलै, ओकरा नहि भेलै। मांगै चांगल के बाद ओकरा बाल बच्चा भेलै। एते भीड़ भेलै काम जे मेला, तऽ ओ सिक्का चढ़ाबै पोरका अच्छा, अच्छा। पोरका अपना ओ नहि अच्छा पैसा कनिया भरि सुनू, सकै छै। आब ई चुप रहू, हमरा बुझाबऽ दो। एगो बात छै, है सुनू। पोरका खुना भरै छै, माता रानी के दर्शन नहि करतै? ए, सुनू। दुर्गा माता के एतेक रानी माता से हमरा रानी दर्शन भेटतै। एतऽ सँ चाहे बोलै ओकरा छै तऽ जब हमरे दए लागी। देलकै दिल खोलि कऽ, तऽ ओकरा चरणमे जाना अच्छा, जरूरी छै। आब इहो चुप रहो। हे सुनो तऽ, ई सुनो तऽ, ई बुझनुक लोक छै। हँ, कह। एगो बात तऽ छै ने जे आब जे छै से पूर महीना आबि गेलै हेँ, लगभगा गेलै हेँ। एहिमे लोक जे छै स्थिरसँ संयमसँ रहै छै घरमे। आइ मेला ठेलामे भीड़ रहल, भड़क्का रहल। सब हैं? बात हिनकर कोनो बुझल जे ओहिठाम भीड़ भड़क्का छै, हम जाइ छी, हम हँ, आगे आगे दीदी जाइ छै निकलबै, ने। आइ पीछे पीछे जेतै, लेकिन एहि जे छै से कोनो ओतऽ जाकऽ जे घर बनबै लए जेतै, कोनो एक दिन रहै लए जेतै, 4 घंटा 5 घंटा जयबै दुनू दियादनी मंदिरमे आ कते तुरंत भीड़ झट रहै छै, सना जे छै से जाइ छी। हुनकर दर्शन करबै, खोंच भरबै आ तुरंत चलि एबै। हे कनि छोटकियो कनिया कहनाइ सही छै। जते फुर्ती जते ओ, फुर्ती अहाँके एकर देह में यऽ ने। मतलब हिनकर बड़की पुतोहु केओ ने, छोटकी के मलकिनी नहि, बना नहि, नहि, देलखिन। नहि, किया तऽ हिनका भगवान जे छै हमर पाँच गो बाल बच्चा भेलै, हुनका पहिले भऽ गेलै तऽ मलकिनी भऽ गेलै। हमर दुनू दूर, पुतहु अहाँ बोलै छी, हमरे हमर लाज इहो छै। छै, पूरा बाबूजी, समाज ये हमर। सुनू ने। हमर किया न रहत? जब अहाँके पता यऽ दुर्गा माता रानी के कृपा से हमरा बाल बच्चा भेलै, तऽ हमरा जाना जरूरी छै, चाहे ओतहि बच्चा किया ने भऽ जाय, टाइम पूरा किया ने हे रहै, तऽ- हम जेबै। कनिया, है तऽ सुनू ने, चलू चलू चलू, ओनाही कहैत रहतै। चलू, जे हेतै सब कुछ पैसा हमही देब। नहि, नहि, सुनू ने बाबू। एगो एगो काज कनि एक रति भीड़ भड़क्का से हटाइए। हाँ, हटाइए के रखबै। अगर सिर प्रसाद आर ला, लड्डू आर ला अगर देथिन पैसा तऽ देथिन, नहि नहि, तऽ नहि, धूप सुनू ने, अगरबत्ती। हे अगर कनि कुछो- कनि देरिए होइत होइत, नहि, लेकिन नहि, सुनू भीड़ ने, से कुछो हटल। हैत ने, कुछो हैत ने तऽ अहीं सब कुछ करबै। है, छोड़ अहाँ के शराब आबि दै जायब। छी। हे कनिया, छोड़ छोड़ के आबि इहो जायब। सुनू, ओ मांगल चांगल भगवतीए के छी इहो। मांगल केना चांगल समाज? चिन्ह ई नहि कहै छै भगवती माय तू हमरा भरि पेट बच्चे लए किया खोछा भरै लए। भगवती माय इहो कहै छै कि से पड़को खुन तो होइए। नहि, चलू, से नहि चलू, होइ छै, कनि मुर्गी इहो लगबै करऽ छै। पड़ै छै। बाबूजी, जाइ छियै। तहन जे छोटकी हिनकर एना विचार नहि आब जे बोलू, हिनकर ककरो छी से झगड़ा नहि कनि करू। सम्हारि के हमे लए दिअ। केकरो झगड़ा नहि करै छियै। की भेलियै कनिया? आँय, किया करै छी? कुछो नहि, चलू ने, ओ मीठा मीठा। देखियौ ने, ओकरा पेट में दर्द करे छै, हम भोरे से देख रहल छियै, बुझलियै? आ नहि, ओहि लए कोइ सिक्का नहि, चढ़ाबै नहि, चलू नहि, खोइछा भरै लए। जहन पेट में रहै छै ने बाल बच्चा तऽ हँ, अहिना ये दर्द हमरा करै छै। भेलै से अहाँके कोनो बच्चा अहीं टाके बाल बच्चा भेल। ए, ई बारी एते छै से एते ललका फटर फटर दोसर संगे नहि बाजी, घरमे बैठ। बाजबै ने, हमर घर के हम पूरा जाइ छी, बर्बाद के कर किच देले। बिच नहि करू, सब नजर ई छोटकी के लागै छै। हँ, हमर नजर कथी लागल? सब नहि, कुछ दया आइ बेसी नहि बाजै के छै। हे, जाओ। की भेलै? जाइए। देखियौ। मारिए। कहैत रहियन ई बात हम ये जे एखन पूर महीना छै। आके जाय बड़की। आब हम की करी? बड़की। देखलियै, मना कर करे कनि पर कनि करे ई सब- कनि ई सब जे जनै छथिन से करथुन आ हम देखियनि डॉक्टर के, आँय? मना करे तऽ अहाँके देख थक्का करे। काहे आब खोज तो सब दो बाद में भरल जेतै, पहिले ई देथुन, ई विपैत के तऽ सम्हारू। ई तऽ होइए वाला छै बच्चा। सएह तऽ कहलियै। कहलियनि कि जे जाथिन देखथिन गो। ठीक छै, तब ठीक छै। कह रहियै तऽ हमरा से नाथी कह रहियै। कहलियनि जे देखै लए तऽ जेथिन डॉक्टर। किया ये हिनकर जे छै से बेटी के नहि फोन केलखिन जे बेटी होइते रासगर छोटकी पुतोह छै की सब करतै सेहो हम कए दै छी, फोनो कए दै छी। फोन कऽ दियौ ने हेल्प। ठीक छै। कनिया हम डॉक्टरो के देखै छी। बर्दाश्त होय वाला अबै छी। आब बर्दाश्त नहि छै, बहुत भोरे से बर्दाश्त करै छियै, बहुत दर्द होइ छै। जे सब चीज कपड़ा आर ओरिया लिअ ने। सब कुछ ओरिया छै। एकरा हम झूठो से लड़ाई कर रही, एकरा मैं नहीं जाए, भरि पेट बच्चा छै, बुझलियै ने? हमरा बेल छै, हम सब अखन कुछ नहि जानै बाजू छी। आब अखन टेंशन दियौ कहलहुँ कि जे गरम पानि आर छै ये? हाँ, गरम पानि छै। ललमुनिया दीदी। हाँ ये। आ, नीके नीके। हम मरि जेबै लागै छै, हम नहि कुछो बुझलियै। नहि, कुछो कुछो। अहाँ तऽ जगत के पालनहारी छी, अहाँ तऽ जगत के कल्याण करै छी माँ। एहू बेचारी के जे छै से बस नीके नीके बाल बच्चा दऽ दियौ, अहाँके खोंच भरब। जय माता रानी, जय माता, जय माता। आ ये छोटकी, गरम पानि चढ़ाउ ने ये। आ केनी कहलहुँ की, अगर दूध में एक चाय बना के दियौ तऽ अच्छा पी लेतै, जब छै से कम। अच्छा, घी कनि डालि देबै।